राखी है। आइए आइए बहिना सब आइए, दाम जे राखी खोजिएगा से राखी मिलेगा, मार्केट से सुविधा राखी देंगे। आइए आइए बहन सब, सस्ता सुविधा दे लीजिए राखी। आइए आइए बहन सब। गौ राखी वाला है पर रुका न है। हाँ हाँ राखी वाला, तोरा केते आवाज मारे छलियो, रुकै किया नै छल? हाँ अखन रक्षाबंधन के समय छै, आँय राखी नहि हम बेचबै तऽ की करबै? कते छै राखी? आँय हमरा तऽ बेचनाइ जरूरी छै। से तऽ सहिए कहै छ, अखन रक्षाबंधन के समय छै और तू राखी बेचबा ने तऽ सबटा राखी रहिए जेतै। हम तऽ कहै छियै एकटा सुंदर सा राखी हमरा दहक जे अपना सुंदर भैया के कलाई में बांधबै, जे हमर भैया देख के खुश हो जेतै। कोन पसंद या लिए ने राखी। अरे कोन पसंद? हाँ। ई राखी कते में दै छ? सब तरह के राखी छै, कोन लेबै राखी? 50 रुपया दाम छै, 75 रुपया दाम छै, 100 रुपया दाम छै, 150 रुपया दाम छै, 250 रुपया दाम छै। आइ हो राखी वाला, पहले तो 5 रुपए 10 रुपए राखी छलैया, अब एते महंगा हो गेलै कि 100 150 रुपए बिकाय लगला। की कहू मैडम, पहिलुका समय में अखन समय में की छै, कते महंगाई चलि रहल छै समय। हैं से तो सहिए कहै छौ, महंगाई के जमाना आबि गेलै और हमरा पास में कनके पैसा छै। तू ओतै पर रहिया, हम आबि रहल छियै घर से पैसा लेके। ठीक छै मैडम, हम एतै रुकल, जल्दी आयब। राखी लिए राखी, ए राखी लिए राखी, रंग बिरंग के राखी छै। लोक कहै छै कि डॉक्टर भगवान के रूप होइ छै, आ उएह डॉक्टर जब गरीब के खून चूसै लगतै, हाँ, तऽ कतऽ जाके लोक इलाज करेतै? आइ देखहक, जाहि डॉक्टरसँ हम इलाज बारी चलबै छी ओ डॉक्टर हमरा हर हमेशा पूछैत रहैया, आपको जमीन जथा कितना है, आपको घेरारी कितना है। बुझक तऽ हमरा जमीन जथा से की लेना देना छै ओकरा? हाँ, आ लेना देना केना नहि रहतै? ओ सोचै है कि जमीन जथा बेच के पाइ हमरा खाली दिया। एहिके मतलब इएह भेलै कि जकरा पाइ कौड़ी नहि रहतै ओकर इलाज बारी नहि हेतै। आँय, ई कखनो नहि हेबाक चाही, एना नहि करैके चाही डॉक्टर सबके। यौ यौ, कहाँ गेलियै यौ? गिमा गिमा, हमरा बुझ पड़े कि डॉक्टर यहाँ से अभी तक नहीं एलखिन, और नहीं एलखिन तो हम राखी केना खरीदबे? हमरा पास में तो पैसा इतने हैं और राखी वाला कल के 100 रुपये राखी। अब हम की करिए, केकरा से लिए पैसा? कोई तो हमरा पैसा देबो नहीं करते, किया तो हम सबसे पैसा उसा ले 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 छियै। हे भगवान, अब हम राखी नहीं खरीद पबै ना। कहाँ गेलहुँ? आबि गेलियै अहाँ? हँ, आबि गेलहुँ। हम पाइ कमा के नहि एलहुँ जे एना पूछि रहल छी खुशी से। हम तऽ दुखे गेल छलहुँ डॉक्टर के पास। कहलहुँ कि आइ रक्षाबंधन है और राखी बेचे वाला गांव में आयल छै, हमरा राखी लेबे के छै। और पता है यहाँ के राखी वाला कहलकै 100 रुपये राखी, तो हमरा हाथ में तो 10 गो रुपया है। हमरा पैसा दिअ ना, हम राखी लेबै। एना करू ने, एगो ब्लेड लऽ जाउ आ हमरा शरीर के चीर दियौ आ कोनो शीशी में एक शीशी खून निकालि लिअ आ जाके हॉस्पिटल में बेच लिअ गन। 100 के राखी आबि जायत, उएहमे 500 के अहाँके मर मिठाइ चलि आयत आ 500 के यहाँ तरुआ सब छानि देबै आ 2000 वाला साड़ी लऽ जायब। सब शौख मनोरथ पूरा भऽ जायत अहाँके। हमर खून बेच दियौ। केहन बात अहाँ करै छी? आँय, हम अहाँके खून बेच कऽ राखी खरीद कऽ अपना भाई के कलाई में बांधबै, ई शोभा देतै? आँय, फिर तऽ रक्षाबंधन है ना, अपना भाई के राखी नहीं बांधबै तऽ रक्षाबंधन के दिन में हम एनाहिते रहबै। तऽ हम की करू? अहाँ तऽ देखबे करै छियै कि आइ 3 महीना से हम घरमे बैसल छी, बीमार छी, हाँ? डॉक्टर के चक्कर काटि रहल छी। आइ डॉक्टर लग गेल छलियै रिपोर्ट आनैके लेल। डॉक्टर हमरा की कहलकै से पता यऽ अहाँके? की कहलक? हमरा दोसरे तेसरे बात कहै लगल। कहलक आपको जमीन कितना है, घरारी कितना है। ओहि तमसा के हम रिपोर्टो लेनाइ छोड़ि देलहुँ आ भागल भागल घर चलि एलहुँ। हमरा नहि करबाके यऽ दबाइ दियौ, हमरा मरि जाय दिअ। आइ नहि काल्हि तऽ मरिएके है ना, हमरा मरे दिअ। दवाई नहीं करबे तो अहाँके तबियत आरो बिगड़ि जायत, और तबियत बिगड़ि जेतै तऽ पता है अहाँके अलावा हमरा कोई नहीं है दुनिया में कि हमरा कमा के खियेतै, कि हमरा रखतै। हैं अहेँ कहियौ तऽ हम तऽ कहै छी अहाँ केनाहितो कऽ कऽ दबाइ करा लिअ। दबाइ नहि करबै तऽ आरो अहाँके तबियत बिगड़ल जायत दिन पर दिन। कतऽ से दवाई कराबू हम, कतऽ से कराबू? जमीन जथा बेच के हम दिए गन डॉक्टर के, घेरारी बेच के दिए। अहें कहू ना हम की करू? हमरा तो अपने समझ में नहीं आबत रहैया, करू तो करू की, कि समझ में नहीं आबैया। और ऊपर से यहाँ हमरा टेंशन पर टेंशन, टेंशन पर टेंशन दैत रहै छी। सुनू ना, टेंशन के बात नहीं है, साल भर पर तो एक बार रक्षाबंधन आबे है और हमरा अपना भैया के राखी बांधे के एके बेर समय मिले है ने। देखू हमरा दिया ना 90 गो रुपया, हम अपना भैया के राखी बांधबे। अगर सब अपना अपना भाई के राखी बांधेला सबके बहिन होते और हम अपना भाई के राखी नहीं बांधबे तो हमर भैया कते दुखित हो जते, कहते कि हमर बहिन रक्षाबंधन के दिन में राखी बांधे नहीं आयल। देखू, हमरा दिया ना जेकरा पैसा। पाई कौड़ी छै ना, उ 100 वाला, 150 वाला, 200 वाला राखी अपना भाई के कलाई पर बांधे छै। उ 5-10 रुपया वाला राखी खरीद के अपना भाई के कलाई पर बांधि दै छै, कहुना कऽ कऽ दिन काटि लै छै। अहाँके पास जतबा रुपैआ है ओतबा रुपैआ के जाओ राखी खरीद के आनि लिअ, भाई आयत तऽ अहाँ बान्हि देबै। नहीं तो 10 रुपया वाला राखी नहीं है, राखी वाला के उ कहलकै कम से कम कम दाम में लेबै तऽ 50 रुपैआ और हमरा पास तो 10 गो रुपैआ है, तो हम 50 रुपया वाला राखी कतऽ से लेबै? कि मतलब अपना भैया के एमरी साल राखी नहीं बांधबे नहीं यो। अहें कहू ना अपना भैया के राखी नहीं बांधबे हम। बांधबे, बांधबे। लिअ, लिअ, 50 गो रुपैआ हमरा संग में छै, एतबा रुपैआ है, अब नहीं है हमरा पास जे अहाँके हम दे। जाओ 50 रुपया वाला ठीक छै। राखी खरीद लिया। हम राखी लेके आबै छी अपना भैया खातिर। जाओ। हे भगवान, तामस पित्त में आबि के तऽ अपना कनिया के डाँटि दबारि दै छियै, लेकिन ओहो बेचारी की करतै, ओहो तऽ हमरा लागि के दुखे काटि रहल छै घरमे। नहि तऽ आइ काल्हिके औरत सबके देखै छियै, अगर एहि तरहके परिस्थिति रहै छै घरवलाके तऽ छोड़ि के चलि जाइ छै, लेकिन ई बेचारी हमरा बहुत साथ दैया, बहुत साथ दैया। राखी लिअ, राखी, रंग बिरंग के राखी छै, जे पसंद करबै से राखी सब छै, राखी लिअ। अभी तक नहीं ग्राहक सब। हाँ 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 मैडम। कहलहुँ केना राखी दै छियै? राखी के दाम छै 50 रुपया, 100 रुपया, 150 रुपया, 250 रुपया, सब रंग के राखी। 50 रुपये, 100 रुपया, 150 रुपये। आय? हाँ। 500 वाला राखी नहीं हो, महंगा से महंगा राखी निकालो। हाँ हाँ, 500 रुपया से राखी। देखा बता। ए, देखिए दिखा देते हैं, देखिए राखी, ये 500 रुपया के राखी है। हाँ, ई भेलै ना राखी कि भाइयों के बांधबै तऽ भाइयों की याद रखतै कि हाँ बहिन एते सुंदर राखी बांधलक, राखी बड़ सुंदर है। कहलियो हाँ। ल 500 रुपया अल। ठीक है, ठीक, जय हो, जय हो, जय हो। उचित दाम देलियो ना? हाँ, हाँ, कम हाँ, मिले ठीक। ना? नहीं, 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 हम केकरो हम राखी वाला तोरा तऽ हम कहलियै ओतै रुकेला आ तू एतऽ चलि एलह, हम कहते तोरा खोजते खोजते तऽ एलियै। हे, आप द्वार पे हम कितना देर तक रुकेंगे? हैं? और हमरा तो बेचना है ना, अगर सीजन है राखी के, राख के हम राखी क्या करेंगे से कहिए। हैं? ओ, दीदी तू? हाँ छोटकी, कहलियो की हाल समाचार छौ, ठीक छी ना? हाँ हम ठीक छी, तू ठीक छी? हम बड़ सुंदर, बड़ बढ़िया। हाँ हमरा 50 रुपया ला राखी दे। 50 वाला? हाँ। लाइए। आइ गे छोटकी, 50 रुपया वाला राखी लै छी गे। की करिए बहिन, इंसान के पास जतबे पैसा रहै छै ओतबे में काज करे के चाही। वैसियो हमरा घरवाला के 3 महीना से तबियत खराब है, अरे एको गो रुपैआ नहीं छै हाथ में, इहो 50 रुपया ला राखी ले रहल छी से बुझी बहुते छै, पैसा कौड़ी तऽ है नहीं, कतऽ से लिए हम? हाँ चुप रह, तोरा तऽ कन्नी के बीमारी धैले रहे, एनाही तू सब दिन कनते कनते धन बढ़ावे छै। कहलियो देखिए हम 500 वाला राखी लेलिए। हाँ तोरा नहीं त नहीं, ई 50 टकिया राखी में जान है, ई त हाथ में बनतै त ई राखी पताइए देते, पतो नहीं चलते कि हाथ में राखी बान्हल है कि नहीं। आ ई राखी जे बान्हबै अपन भाई के त हाँ बुझैते कि राखी बान्हलिए है। दीदी राखी 5 रुपया के होय या 500 के, राखी त राखी होय छै ने, राखी के एक एक धागा के महत्व होय छै। प्रेम से बहिन अपना भाई के कलाई पर एगो धोगो बांधि दै छै ने, उहो राखिए होइ छै। जरूरी नहीं छै कि 500 के राखी खरीदाइ छै, 5 रुपया के राखी खरीदाइ छै। अपना अपना हैसियत के हिसाब से लोग खरीदै छै। तोरा भगवान देने छथुन तो तू 500 रुपया वाला खरीद ले, हमरा भगवान नहीं देने छथिन तो हम 50 रुपया वाला खरीद लिए। अच्छा हमरा घर काज छै, हम जाइ छी। मैडम दो देलू ने। गे बहिन, गे गे गे, रुक ना। की बात? कहलियौ कि भैया ला खाना पीना तू नहीं बनैहे, हम बना लेबै। केहन बात कहै छी बहिन, आइ भैया आते राखी बनबाबै ला और हम भैया के राखी बनबै आ भैया भूखले चलि जेतै हमरा यहाँ से। जे हमरा जुड़तै पचतै ओ अपना भैया के हम बना के खियेबै। तोरा जे मन होतौ से तू बना लीहे और हमरा जे मन होतै से हम बना लेबै। आइ गे तोरा कथी के औकात हौ? आइ आ कथी भैया के बना सोना के खियेबी? हमरा घर पर एतै त भैया के रंग बिरंग के चीज बना के खियेबै। आ देखियो हमर कते बड़का घर दुआर है। आइ हमरा घर में ड्राइंग टेबुल है, कुर्सी है, बेड है, एलसीडी है। आ हम जे भैया के बना सोना के खियेबै त भैया ओतऽ खुश होके खैतै। रक्षाबंधन के पावन साल में एक बेर आबै है। आइ आ ओहो तू नाक कान कटबेबी अपना घर पर ल जाके। हमरा घर पर रहतै त भैया के कोनो चीज के कमी नहि होय देबै आ जे भैया कहतै से बना के खियेबै। तू लेकिन नाके कान कटबेबे न गे। एगो बात कहियौ दीदी, हम गरीब छी मगर हमरा जे जुड़तै पचतै ने से हम अपना भैया के खियेबै पियेबै। ओहिके तू टेंशन नहीं ले, ओकर टेंशन हमरा है। तोरा जे बनाबे के हौ ना तू जाके अपन बनोगा और हमरा जे बनाबे के है हम जाइ छी बनाबे ला। कहे नहीं है रस्सी जड़ जाए है आ ऐंठी नहीं जाए है, खाए के औकात नहीं है। आबै है हमर वाला परतर करेला। जाइ छी हम भैया के फोन क दै छी आ कहबै भैया हो हमरे घर पर पहिले अइहा। आइ रक्षाबंधन के दिन छै, हर बहिन के अपना भाई के इंतजार रहै छै कि हमर भाई आयत और हाथ पर में राखी बन्हायत। हमहूँ जा रहल छियै बहिन गाँव। ऊपर वाला के मेहरबानी देखियौ कि एके गाँव में हमर दुनू बहिन के बियाह भेलै, लेकिन बात ई छै कि एगो बहिन गरीब छै और एगो अमीर छै। लेकिन हमरा तऽ दुनू ओतऽ जेबाक छै ने, कियाकि रक्षाबंधन तऽ सबके लेल छै। इएह टेंशनमे छी कि आब पहिले बड़की ओतऽ जइए कि छोटकी ओतऽ जइए। एना करै छी कि पहिला घर छै छोटकीके, तऽ छोटकीके घर होइते हुए ताहिके बाद बड़की ओतऽ जेबै। ई हमर भेलै छोटकी बहिनके घर। छोटकी बहिनके ओतऽ पहिले भऽ अबै छी, राखी बन्हा लै छी, ताहिके बाद बड़की ओतऽ जेबै। लेकिन एगो दुविधा छै कि एके आङ्गनमे दुनूके घर छै, इम्हर छोटकीके आ उम्हर बड़कीके। हमरा डर होइए कहीं बड़की बहिन ने देख लै। बड़की बहिन देखतै तऽ ओकरा मनमे दुख लगतै कि छोटकी ओतऽ किया गेल, पहिले हमरा ओतऽ किया नहि आयल। देखै छियै बड़की बहिन तऽ हमरा नहि देख रहल छै। हैं भैया? हाँ हाँ सब देख रहल छियै हम। चल जा छोटकी बहिन एतऽ, हमरा लग नहीं आबऽ। कहलियौ बहिन कि कनि छोटकी के भेंट कऽ लै छियै, एहिके बाद तोरा ओतऽ अबै छियौ, नहि हेतै? हम किछु नहि जानै छियौ, पहिले हमरा एतऽ आबऽ, बाद में जइयै छोटकी एतऽ। अच्छा शांत रह, शांत रह, तोरे ओतऽ अबै छियौ। मेरा भैया आ गया। बड़की बहिन तऽ हमरा फंसा देलक। हम कहलियै पहिला घर है छोटकी के, तऽ छोटकीसँ राखी बन्हबेने तब जेबै बड़की नो, लेकिन ओ ऊपरेसँ देख लेलकै। ताहि दुआरे कहै छै एक गाँवमे दू बहिनके कखनो ने बियाह करबाक चाही। आब बड़की कहलकै हमरा ओतऽ आ, लेकिन हम केना जइयै? कहीं अगर ई रास्तामे हे जेबै आ ई छोटकी देख लेलकै तऽ बजा लेतै। छोटकी छोटकी किम्हर छै, किम्हर छै बुझाइए अन्दर लागल छै। नहि देखलकै, नहि देखलकै, नहि देखलकै। आब ससरि जाइ छी, चुपचाप ससरि जाइ छी। ए ई तऽ हमर साला साहब छथुन यौ। बुझि पड़ैया देख लेलकै, देख लेलकै। जे बातके डर छलै सएह बात भेलै। केम्हर चलल जाइ छियै? आँय हे बिसरि गेलियै की? की हाल समाचार? बढ़िया बढ़िया ने? बढ़िया। गोर लगै छी भऽ गेलै, भैया। भऽ गेलै, भऽ गेलै। कहलहुँ जे हम कहलियै कि आगे से रास्ता छै। बुझक आगे से कहाँ छै? अहाँके रास्ता ई नहि देखायल से? ओ ई अपने अंगना के रास्ता छै। बुझियौ हम दुनू प्राणी हैया चौकिए नंग छलियै ये। हाँ, चलू ने, चलू अहाँके ने। बहिन देखियौ ने। चलू ने। आउ बड़की तऽ नहि देख आउ। रहल छै। आउ कुटुम, आउ आउ यौ। ओम्हर की ताकै छी उचक्का जकाँ? अरे आगे ताकू ने, कहाँ गेलहुँ ये? हाँ या देखियौ के ये। बहिन भैया। भऽ गेलै, भऽ गेलै। नीके रह, नीके रह, नीके रह। आयो भैया। हाँ। हम भोरे से इंतजार करे छली कि हमर भैया कखन औते, कखन औते, आ तू अभी एलक। भोरे से किया नहीं की एलक? कहै छीही, अखन के जे बारिश के भी कोनो ठीक नहि रहै छै। आयल आयल एक अछार बरसि गेल। आँय, उएह घरसँ निकललहुँ, सवेरे ही घरसँ निकललियै, जो निकललहुँ कि एक अछार बारिश शुरू भऽ गेलै। आब कनि रुकि गेलहुँ, कहलहुँ कि जे पानि शान्त हेतै ताहिके बादे जायब, तब जाकऽ उएहमे आयो कनि भैया, गेलहुँ। एमे पानी के कौन बात है? अपना तो गाड़ी है, गाड़ी से चले था ना। गाड़ी से नहि एलियै, ई कादो खींच रहल छै गाँव घर के रास्ता। एक तऽ तोहर ससुरारि केहन छौ कि एतौका रास्ता कहियो नहि बनलौ। अल्लाह भैया। तऽ आयो कुटुम, आइ अहाँ प्यारे एलियै? हँ, पैरे एलियै जे छै, गाड़ी नहि लेलियै। कहलियै पैरे पैरे चलि एबाक छै। नहि बुझलियै, पैरे भी इंसान के चलबाक चाही। अच्छा। आइ काल्हि तऽ लोक गाड़ी से उतरबे नहि करै छै। हरदम गाड़ी पर मे बैस कऽ, हरदम जे छै से गाड़िए पर मे जे छै काम काज केलासँ देखै छियै की हाल भेलै। कनि चलबै फिरबै तब ने ई अन्दर हेतै। अच्छा, कहलियौ आइ तऽ तू सहल हेबही? हाँ, तो सहल नहीं छियै। अपना भैया के राखी बांधले बगैर हम केना खाना खा लेबै? हम बुझै छलियै कि हमर बहिन सहल रहतै, ताहि दुआरे हम जाकऽ तेजी मे एलियै। ये की बताबू, ओहो तऽ नहि अइते अपना ओतऽ, ओ तऽ जा रहल छलखुन हँ बड़की दीदी घर पर। गई माय। नहि। हाँ, नहि जाइ हाँ, छलियै। हाँ, हाँ, भैया। फेर फेर झूठ नहि बाजियौ। है, झूठ केहन नहि बात बाजियौ। है? देखियौ, झूठ बाजै। देखियौ, हमरा घर के गेट छोड़ि कऽ आगे बढ़ल चलिए कि नहि? ये अहाँ नहीं बुझै छियै, हम गरीब दुखिया छियै ना, तऽ हमरा घर एते भैया तऽ भैया के मान सम्मान हँ, कहाँ तऽ से गरीब के करबै? घर नहि एलियै हन हम, खाली बड़के घर गेलियै। तऽ जाइके रहितै तऽ पहिले गेल रहितियै ओतऽ। ए, यहाँ तऽ जाइ छलहुँ, ओहो हम नहि देखतहुँ तहन तऽ अहाँ चुकि जैतहुँ, चलि जाइतहुँ। नहि नहि, एहन कोनो बात आइ नहि। भैया। आ ई कथी लए कमल ओढ़ने छियै यौ? गर्मी में ई जाड़ जकाँ ओढ़ने छियै। एकरा हटाउ, जर जुआन भैया- भऽ कऽ हटाउ एकरा। बात नहि भैया, बुझलियै। रह दहक ना। बात एहन छै, तबियत खराब है, 3 महीना से बीमार छी। हाँ। ओ तऽ केना कऽ कऽ हँसि रहल छी, बाइ पर हँसि रहल छी। कहलियै की सर बात? कुटुम्ब आयल रहिते। तबियत खराब अइ अहाँके? भैया, 3 की महीना कहियै? से। 3 महीना से तबियत खराब हिनका बहुत जोर, आ डॉक्टर से दवाई कराबि जाइ छै तऽ किछु बतेबे नहि करै छै। कहै छै आ जाओ, कल आओ, आ पैसा के अभाव से जब एहि तरह के बात छलै अहाँके तऽ अहाँके कहबाक चाही ने। आ यौ, कर कुटुम्ब कहिया काम एतै? दुख सुख मे नहि एतै तऽ कहिया काम एतै? आ ई सब बात बजबाक चाही ने अहाँके। खैर, कोनो बढ़िआँ डॉक्टर से अहाँ देखाउ, बुझलियै गे बहिन? कहलहुँ कि राखी बन्ध जे छै से आब समय निकलल जा रहल छै। हमहूँ निकलबै सबेर सकाल, पानि बुनी के समय आइ छै। हा भैया, तू साल भर पड़ल हा, आइ राखी बनवाबे, बीच में तऽ कहियो अयबे नहि करै छौ। ओहो भगवान भगवती के कृपा से रक्षा बंधन है, भाई बहन के प्यार मोहब्बत वाला पाबनी है, तब तू आबै छौ। अब हम कहै छौ जल्दी बान, हमर बहन से छुटकारा बहिन, पाबै। पता छौ, आइ काल्हि के समय में केकरा फुर्सत रहै छै? अपने काम काज में लोक उलझल यौ, रहै छै। चुपू यौ, बैसू। एलहुँ हन तऽ बैसू। यै, चाय कनि बनाउ, चाय बनाउ। आब गर्मी में भैया, चाय कथी लए बनबै? ये, हेतै, नहीं हेतै। भैया। राखी चाय बन ने दो। पहले तू चाय पीबह, खाना खेबह, आ तब एते नहि हाँ हाँ, ठीक है, ठीक है। जाउ अहाँ, चाय बनाउ। है सुनू ना, ओह जाउ ना दुकान से किछु सामान सब लेते हम। हम जाइ छलहुँ अपने डोल लऽ के कल पर पानी भरै लए। कहलहुँ बैसू, हम पानि लऽ के आबै छी कल। आओ आओ, जल्दी आओ। हाँ, आबै छी। गिदाई गिदाई, चीनी चाय पत्ती दाता पर है ये नहीं, पैकेट में घर में रखल है, ले कब छै त चाय बनबे। कते गर्मी छै, बुझ गई, गर्मी में गेलै चाय बनबै लए आ चाय में देरी लगतै। एना करै छी, जब तक चाय बनतै एकरा ओतऽ तब तक हम बड़की बहिनसँ भेँट कऽ अबै छी। हँ, ई किम्हर गेलै? घर गेलै। एना करै छी, बड़कीसँ भेँट कऽ अबै छी। ठा लेली, चाय बना दै छै और हम अपना भैया के गिदाई, भैया तऽ ओतऽ कोना छलै बैठल? भैया कतऽ चलि गेलै? आ, हँ भैया, भैया, भैया कतऽ चलि गेलै भैया? की भेल ये, भैया भैया केने छी? आँय? ये हम जब तक गेलियै चाय बनेला, चाय पत्ती घर में से लाबेला ना, हाँ। अइले बड़ा तो भैया हेबे नहीं करे ओता परी। तऽ कतऽ विनेत में चलि जायत भैया? जरूर है, कारण कि बड़की दीदी ओतऽ गेल हैत भैया। आँय? अरे की भैया, करबै? तऽ पहिले हमरा से छलै ने राखी बनवाबेला, तऽ दीदी ओता केना चलि जेतै? आइ काल्हि करो कुटुम ओकरे ओतऽ जाइ छै जे पाइवला रहै छै। हम अहाँ पाइवला छियै? आँय, हम अहाँ तऽ गरीब छियै, तऽ हम अहाँ ओकरा ओते स्वागत नहि कऽ पेबै, आ बड़की दीदी तऽ स्वागत बढ़िआँ से करतै भाय साहबके। आँय, अरे ताहि दुआरे गेल। ऐसन कोनो बात नहीं छै, हमर भैया बड़ा समझदार है। देखबै, हम भैया राखी बनाबे अबे करते। हम जाइ छी चाय बनाबे ला, चलू अहाँ। जा जा। बुझक तऽ केहन सुन्दर भायजी आयल छलखुन, चाय पानि करिते एतऽ, आ से देखक बड़की दीदी केना कऽ बजा लेलकै ओतऽ। तरुआ तारा तारे भैया मोरिया तारे, रक्षा बंधन का त्योहार सब मनाता रे। ए बहिन, कहाँ गेली के बहिन? भैया, भैया, गोर लगै नीके छी। रह, नीके रह, नीके रह। कहलियो कि हम तोरा से गुस्सायल छी। बुझी गुस्सायल छै? हाँ, हम तोरा से गुस्सायल छी। बुझी हमर बहिन तमसायल छै, गुस्सायल छै, आखिर किया? किया हमरा घरे नहीं आयल आ छोटकी बहिन के घरे गेल ह, हमरा से बगैर पूछल किया तू गेल छोटकी बहिन के घरे? हम ई बात बुझै छलियै कि एक ने एक दिन ई बात हेबे करतै। ई सब गलती बाबू केलकै, एक गाँव में दुनू बहिन के बियाह करा देलकै। गे गे मोटकी बहिन हमर, आँय गे, तोरा ओतऽ पहिले अइयो चाहे ओकरा ओतऽ अइये, आबैके तऽ छै हमरा ओतऽ, हमरा दुनू ओतऽ। ओनाहितो आइ रक्षाबंधन के दिन छै। अच्छा पहिले ई कह कि पहिले घर तऽ उ पड़ै छै, ओकर पड़ै छै ने पहिले घर गे, ओहिके बाद तोहर पड़ै छौ ने। तऽ हम कहलियै पहिले छोटकीसँ भेँट कऽ लै छियै, राखी बन्हवा लेबै, एहिके बाद बड़की बहिनसँ मिल लेबै। लेकिन हम की जान गेलियै कि तू ऊपरेसँ तकै छलही नीचा बोगला जकाँ, आ जो हम अन्दर जाय लगलियै तऽ हल्ला केनाइ शुरू कऽ देले। कहलियै बहिन समय बहुत भऽ गेलै, जो राखी नेने आ, राखी बन जल्दी, तूहूँ आइ सहल हेबे, सबेर सकाल राखी बनि कऽ तूहूँ खेबे पीबे ने गे। आँय? आइ हो भैया, एक साल पर तू अइला ह आ तू कते धर पर आयल छ जाय ला? धरफड़ेबै नहि, घरो पर काम काज छै ने, जो जल्दी राखी नेने आ। पहिले ठंडा पी ला, तकर बाद खाना पीना खा के तकर बाद आराम करिय, तब कतौ जइय। हम आबै छ ठंडा। बुझहक आब ठंडा पियऽ के चक्कर में एतऽ रहबै तब तऽ हमरा लेट भऽ हाँ, जेतै। चुपचाप से एतऽ बैठ, हम आबै छी तुरंते। बुझहक ई हमरा बुझाइया लेट लगेतै। गई बहिन, कहली ए, ठंडा नहीं पीबो, राख एकरा पहिले। कथी राख, ला? नहीं पीबो हम गई। अरे एते ठंडा भैया, हमरा नहीं ठंडा पसंद। पी ले तऽ नीक नहि रहतौ जे रे। कहली कहीं के नहीं, तऽ अखन देखै छी जे छै से समय केहन छै, कखनो रौदा कखनो ई भऽ जाइ छै, ठंडा ठंडा नहीं पीबो। अच्छा ठीक है, ठंडा नहीं पीबा तऽ हम तरुआ छानै छी, आब। बुझहक कथी ला ई तरुआ भुजुआ के चक्कर में पड़ै अरे छै। तरुआ कोना नहि छानबै? आय हमर भैया एते दिन पर अइले ह, एनाही हम भैया के जाय देबै? कहलियो बहिन, आय। घर दुहारि लेकिन खूब बढ़िया बनेले हन गे। आय हो, घर दुआर केना ने बढ़िया बनेबै? हमर बर एते कमाई है कथी ला? आय हमर सब एडवांस चीज सब छौ, ई सब लगबेबे केलियन की? सारा कुछ लगबेलिए ह। छटकी बहिन नहीं त नहीं छी। आय उ जमीन जे देखै छहु उ हमरे हिस्सा में पड़े है आ हमरे हिस्सा में घर बनेलिए है। उ त शुक्र मनावा के दियाद छे तैं छोड़ले छे, नहीं त ओकरा हम उजार पुजार के कहिया ने गांव से भगा देले रहतिए रह। दियाद तो उ भेलो सासुर तरफ से, हैं, लेकिन मेन तो उ तोहर बहिन छौ ने गे, एक खून के तू दुनू बहिन भेलही ने, हैं, तो तो बहिन से एना करबिही तू? तें ने छोड़ले छियै, तें ने रसे बसे देलियै। आँय बहिन छलै, माया लागि गेलै, ताहि दुआरे नहि कुछो कहै छियै। आइ हो हमरा चढ़ चढ़ के बात बाजत, कोनो बात जे ओकरा समझाबै बुझाबै छियै तऽ उनटा ले हमरे से लड़े लगे। कथी है हो? ये दाई, एगो बात कहियो, तू दुनू एके जगह रहबे, एके जगह लड़बे। हम तऽ एलू हन एक दिन ले, 2 मिनट ले एलियो हन, ऐं ने हम तोहर दियाद भेलियो ने हम ई भेलिए, दुनू तऽ बहिने छै, ओहो बहिने या तूहू बहिन छै, हम किम्हर बाजू? ऐं ताहि दुआरे हमरा बजऽ के कोनो अधिकार नहि छै। अच्छा, लेकिन कहलियौ। लेकिन हम तोरा एके गो बात समझेबो, दुनू बहिन हिल मिल कर रह। आ सुन ने, कहलिए कि छोटकी कनी लचरल छै, नहि देखै लए जाइ छी तू? 3 महीना से कहाँ दिन पहुनवा के जे छै से तबियत खराब छलै हन, काम काज नहि करै छै, पाइ कौड़ी के कनी दिकदारी छै। लचरल है तऽ कोनो बात खोल के बजतै तब ने, मोने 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 रखले रहै दुनू प्राणी। आँय कुछो हमरा कहै है ने हमरा बर के नहि हमरा, तऽ हम सब केना जेबै उनट के देखे ला? तू तैयो कहता। तैयो छोट बहिन छौ ने। ई तऽ भगवान के लीला देखी कि दुनू बहिन के एके गाँव में बियाह भेल छौ, नहि तऽ बहिन सब बहिन मिले ला तरसैत रहै छै कि कहिया ओ दिन एतै जे मिलब। ऐं तऽ तब तोरा बगल में जब छोटकी बहिन छौ तऽ कनी मदद कऽ देबही तऽ की हेतै? जे लचरल रहै ने, कनी गरीब रहै, ओकरा मदद करबाक चाही, बुझलही? तऽ ताहि दुआरे जाकऽ कखनो कोनो अगर एहन बात रहै तऽ कनी मदद कऽ देल करही तू। हम कते दिन कहलिए है गे बहिन, नहीं होय हो तऽ हमरे घर में झाड़ू पोछा कर, हम जे पाई नौकर के दै छै से पाई तोरा दऽ देबो। तऽ की कहै, हम बहिन के यहाँ चौका बर्तन करब, बहिन के नरपन करब? अरे हालात जे खराब रहे है तऽ इंसान कोनो काम कऽ के पेट भरे, भरे कि नहीं भरे? चल, एहन बात सब नहि छै, हम समझेबै, ओकरो समझेबै, बुझलही? कहलियो की भैया? हाँ। सुन ना, कहलियो चलो ना रिमोट से कनी टीवी देखी। हा, 1.5 लाख के टीवी लगैले छियै, देखै छौ बेड सब 50,000 के बेड। जे जे हम बर के कहै छियै से से हमर बर पूर्ति करै है। नहि आब से तऽ सही बात छै। आब जल्दी आब। पाहुन सारा एकदम बहुत बढ़िया हमरा लागल। हाँ, लेकिन कहलियो की रिमोट से टीवी चलाबो ना। ई रिमोट से टीवी चलै छै? हाँ, अरे टीवी वाह। बढ़िया है ना भैया? हो। हैं? टीवी बढ़िया है ना? हाँ, खूब सुंदर टीवी आ, छै। ई देखै छह, ई सब सब बनबैलियै अलमारी सब। हाँ। एकरा राख जे छै से अखन हमरा समय नहि आयो छै। भैया, कहै छौ बैठ, बेड पर बैठ, देखै छौ मच्छरदानी, ई 7000 के मच्छरदानी। कहलियै हम अपना बर के, यौ हमरा बड्ड मच्छर काटै है, तऽ कहलकै ठीक है, हम मच्छरदानी कीन के ला देब। देखो कते सुंदर मच्छरदानी है। नहीं नहीं, खूब बढ़िया बढ़िया है ना? गे बहिन, जते तरक्की हमर करते ओते बढ़िया बात ने। आ पता है, एने आब, एने आब, देखो ई सब टेबुल सब सबटा ले ले। हाँ। हाँ, 1 लाख के है सब। बहिन, आइयो हमरा ओ दिन याद ये हैं कि अपना सब जे छै से राति दिन रोटी खा कऽ दिन कटै छलियै हन हैं, और आइ भगवान के लीला देखी कि आइ कते बड़का घर में तोहर बियाह भेलो, कम से कम देखो कऽ तऽ हमर शौक पूरा होइए। एसी, एसी देखो ना, एसी। हे। जा एसी चला दै छियै। एसीओ लगेने छै? हाँ, एसी लगेने छियै। हमरा एसी में रहऽ के आदत नहीं छै। भगवान करे कि खूब बढ़िया सब भोग, खूब बढ़िया एनाहिते तरक्की कर। आगे बड़ दुख कटने छै गे, तीनू भाय बहिन कते दुख कटने छलियै, याद छौ ने ओ सब दिन? सब दिन याद। चल, लेकिन दुख के दिन आब गेलो। आब जे छै भगवान भगवती के कृपा से आब पीछे मुड़ के देखो के जरूरत नहीं छै। कहलिए भैया, ई घर द्वार बढ़िया से बनल है ना? हाँ, खूब। जेना बहुत जेना बढ़िया। हम बर के कहलिए ओहने ओहने डिजाइन सबटा बनबेलिए। हमर बर बड नीक बेचारा के, जे कहू से हमरा पूर्ति कऽ दैया। आइ तक कोनो चीज के हमरा कमी नहि देलको, कोई चीज के नहि मने। हमर बर कहलिए तू पैसा, हम तरुआ लऽ के आबै छियौ। रह दही ने अखन तरुआ। तू चुपचाप से रह, एक लबज कुछ नहि बाज, हम आबै छी तरुआ लऽ के। बुझक, तखन से ई बतियाइ छलै हन, आब गेलै हन ई तरुआ छानै लए। आब एकरा टाइम लगतै तरुआ छानैमे आ उम्हर छोटकी बहिन हमर इंतजार करैत हेतै। एना करै छियै कि जब तक ई तरुआ छनतै तब तक ओकर चाय पी कऽ आबि जाइ छी। हाँ। हम भैया के जाइए नहीं देबै आ छोटकी एनते मुंह तकतै। आ भैया के कहबै कि हमरे एतऽ रह। भैया हो, भैया कतऽ गेलै? भैया कतऽ चल? भैया, भैया गे माय, गे माय, कतऽ चलि गेलै भैया? भैया हो, भैया हो, भैया, भैया। हमरा बुझ पड़े भैया चलि गेलै आ ई सबटा करमाती छोटकी के होतै। एनी टाइम धोछी हमरा देख के जरत रहै। आँय, कते सिहंता से भैया ला हम तरुआ छानलियै कि हमर भैया गरम गरम तरुआ खाय, आ से धोछी अपना घर पर भैया के लऽ गेलै। हमर चाय बनल सरा गेल, हमर नाश्ता सरा गेल आ भाई चल गेलै दीदी हियाँ आ। केना नहि जेतै ये? भाईजी के तऽ दुनू हाथ में लड्डू छै, खाउ ने, कते खायब? हे हे, एहन बात नहीं छलै, एहन बात नहीं छलै। हम कहलियै जब तक चाय इम्हर बनै छै के बहिन, तब तक हम कनी बड़की सब मिल लै छियै, ताहि दुआरे हम गेल छलियै हन। हाँ हाँ। आ चाय नाश्ता तऽ हमर ठंडा हो गेलै, राति तक कनका चाय तऽ पीता। भेलो कनका ने चाय नाश्ता नाश्ता खैती। ठंडा भऽ गेलो तऽ खाने तोरा ओतऽ चलि तऽ रहल केना नहि छै। खाबा? छोट बहिन छियै, पहिले बचपन में कते दुलार प्यार कर छला, आब हमरा शादी ब्याह हो गेल तऽ तू सब हमरा छोड़ देला, अयबो नहि करै छ कहियो नेट के ताके ला कि बहिन हमर केना है नहीं है। अरे केना एथुन? गरीब दुखिया होता बाप रे एतै तऽ बाप। की मान सम्मान बड़ा देतै? स्वादिष्ट बनेलहुँ आ धऽ कऽ नेमो कतऽ से धऽ देलियै मे यौ? हम्म? भैया हो, नेमो खरीद कर लेलिए छला, कहलिए हमर भैया भात आबै छै। दालि तरकारी दही अचार नेमो धऽ कऽ एकदम जे छै से कते करऽ लगले तू गे? हो अहो भैया। कोनो बेर बेर एबै यौ? आँय, आइ रक्षाबंधन के दिन छल, भाई बहन के पाबनि छल, तें एलहुँ, नहि तऽ ओना अनदिना एबै अहाँ? आँय। आइ हो भैया। अहाँके केना चट दऽ कऽ चूल्हा पर कऽ लेलियै देखना गे बना भैया, लेली? की कहियो, गैस नहीं है हमरा, हम चूल्हा पर खाना बनबै छी। गैस रख हाली हाली कर लका चूल्हा पर, तऽ हमरा जेना तेना बनेलियै। आब नीक ह कि नहीं है से तब तूहे कह। बाप रे बाप, देखिए आगे बड़ा स्वादिष्ट लेकिन चूल्हा पर का खाना। और से कहले चल इनका दूगो आधा किलो मिठाई लियो, भैया के दूगो मिठाई देबै से नहीं लेलखिन हँ जाके। मिठाई के यौ, एहि दही थमा वाला केना भऽ गेलै यौ? भैंसी के दूध बाप के रे पौर बाप। लिया भैया हो। ई तऽ दही ऊ भेलो कि कहने छै जेकरा मारू देवाल पर तऽ सीधा जमि जेतै। गोइठा ढका। हाँ हाँ, खूब बढ़िया। हम तरुआ लेके बौआ रहल छियै आ एतऽ पर चौकस होके खा बढ़िया से। ई कतऽ से चलि गेलै? आ भैया है तऽ हमरा घरे नहीं खेतै, खाली एकरे घरे खेतै। बड़ा ई हमरा जान के पीछे लटकल है। खाउ ने, खाउ ने। बढ़िया है, हमर तरुआ खराब लगलो आ ओकर दाल भात तरकारी बड़ नीक लगलो। गे खाय बहिन, ना? गे बड़की, बड़की, आँय? इम्हर आ, इम्हर आ, इम्हर आ। दाइ कथी इम्हर आ। कथी कहै छ से कह। तमसा पिता नहि देखी, एकरो ओतऽ खेलियै तऽ तोरे खेलियौ, तोरे ओतऽ के अन्न भेलै आ तोरो ओतऽ खेबो तऽ एकरे भेलै। दुनू बहिन मे कोन अंतर छै? एना नहीं होई है। ई हमर दुश्मन है, बड़का दुश्मन। हमरे जमीन में घर बांध के रहै है। आय आ तो ही हमरा गुदाने नहीं है, हमरा देख नहीं चाहे। एक नंबर के दुश्मन है। रक्षाबंधन के दिन छै। आइ के दिन जे छै से भाय बहिन के त्योहार छै, साल में एक बेर अबै छै। हम एलहुँ एतऽ राखी बन्हबाबै लए, तू सब एतऽ जमीन लए लड़ाई करै छै। पाहुन नहि यौ। नहि, सुनू सुनू, अहाँ सब लड़ाई करब तऽ आइ के बाद हम कहियो नहि आयब, ई बात सोच लिअ, कहियो नहि आयब हम। आब अहाँ कहियो झगड़ा करबै नहि, झगड़ा करबै नहि। ई पिलुआ है, हमर भैया साल भर पढ़ेला के रक्षाबंधन के दिन है आ खाना खाइ छै तऽ अहाँके ई दुश्मन उठा देलक भाई के। नहि, नहि, हे, हे, एकरा नहि। दुश्मन तू छे हमर। अच्छा सुन दुश्मन तू सुन छे हमर। तोरा कोन बात ले मन में दुख छौ, कोन बात ले? हमरा मन में इतने दुख भ गेल कि हम तरुआ ल के बौआ रहल छी आ तू चुपे चापे ई अच्छा ला, घोचिया के ई बात तरुआ पर चल तरुआ ला, एला। तरुआ हम खा लेबै भ जेतौ ने? नहि, एकरा ओतऽ खइयो तऽ बड़ ए, सुंदर पाहुन नहि आ हमरा ओतऽ खा एलै तऽ बड़ खराब। चुप नेंगरा, मारबो ई हर लगे देख लियौ, देख लियौ। दही तरुआ, दही तरुआ तू अपने से ला ला हम अपने से नहीं, सब तरुआ खाए पड़तो तोरा। अच्छा दहक। भात दालि तरकारी आ दही भात हमर में देखी अच्छा पिलुआ बहिन, भात। अच्छा बहिन, बहिन हाँ? एतऽ बैठ। तरकारी के खबरदार जे हमर खाना दाल लुलाला पानी। अच्छा भैया। अच्छा सुन सुन, हमरा बाजऽ दे, नहि बाजऽ देबै तऽ हम चुप भऽ जायब आ नहि, चलि नहि जेबै। केकरो नहि, हम तू मानि बहिन- जाइ छियै। तू बहिन ई कही कि एकरा घर में खाइ छै तऽ तोरा कोन चीज के दिक्कत ई बुझा रहलो हन? हमरा दिक्कत दिक्कत होई है। किया? हमरा ई दिक्कत होई बहिन है। ई बहिन नहि छै? नहीं, बहिन है लेकिन हमर दुश्मन है, हमरा देख ले चाहे। हमर भैया है, हमरा हिया नीक नुकुत खाइत रह, हम भैया के एसी में बैठा के सब किछ खिलैती रह बहिन आ सुन, से धोछिया सुन, सुन, बजा सुन, लेला सुन, कनकी मनकी सुन मार ने, के। तो देखी तू कतबो एसी में हमरा बैसा के खुएबे, कतबो हमरा खुआ मलिदा खुआ देबे, ओहिसँ हम कखनो जे छै से खुश नहि हेबो, बुझली? प्रेम से अगर एक गिलास पानि अगर तू पिया देले, हम उएह से खुश छी, एहि खुआ मलिदा खेला से हम हमरा किछ नहीं जाने छी, हमरा घर चला, उहे हम राखी कहत, बनबो। एके गाँव में दुनू बहिनी के बियाह भेल है, हिल मिल के नहीं रहते हो आ से हमेशा हमरा ताना मारैत रहै छौ हमेशा। उ तोहर नसीब हौ, तोहर किस्मत जरल छलौ जे ई नेंगराहा से बियाह शादी भ गेलौ। देख लियौ। हमर किस्मत हम नहि बढ़िया खाएब। छलै, भैया हमर खा। बड़हा घर में बियाह शादी भैया भेलौ। खान हो हाँ। दुश्मनिया सब जो जा चलै भाई। कि भैया नहीं खाओ, भैया भैया चल, चल, तू हम उठ गेलियै यहाँ खाना पर। हम तोहर दुश्मन नहीं छियौ, हम तऽ तोरा बारे में सब भलाई सोचलियौ। ना ना गई कत्ता काटि दै छै यहाँ। कत्ता से काटबी? ई हर हर खट खट कऽ। सुनू ने, अगर अहाँ सब लड़ाई करब तऽ हम दोबारा कहियो नहि आयब। भऽ गेलै ने? भैया आब तू सब चल हमरा यहाँ राखी बनवावे। ने हम तोरा ओतऽ राखी बन्हेबो ने एकरा ओतऽ बन्हेबै, एके शर्त पर बन्हेबै कि तू दुनू बहिन नहि लड़बही अखन से। हाँ नहीं लड़बै, नहि नहि लेकिन लड़बही। हमरा घर पर चल। चल आब, नहि नहि ने तोरा घर पर जेबो ने एकरा घर पर। आ लाउ कुर्सी एतऽ लाउ। हाय हाय। ओकरा घर जेबै तऽ अहाँके दुख लागत आ अहाँके घर एलियै तऽ ओकरा दुख लगै छै, ताहि दुआरे एतऽ बैस कऽ दुनू बहिन राखी बन। हाँ। एतऽ बन ने, आब तोहर घर भेलो ने ओकर घर भेलै, जो राखी नेने आ घर से। हम घर से राखी ले आबै छी, पहिले राखी हम बान्हबै। अच्छा तू नेने आ जो, हाँ, हम कोनो लऽ बात के आबै छी। देख बहिन, लड़ाई कखनो नहि करबाक चाही, दुनू बहिन एक गांव में रहै छी तऽ लड़ाई किया करबी तू सब? भैया हम नहीं लड़ाई करै छी, बड़की दीदी हमेशा झगड़ा करैत रहै है। कखनो लड़ाई झगड़ा नहि करबाक चाही, लड़ाई झगड़ा केला सँ लक्ष्मी घर सब विलुप्त भऽ जाइ छै, बुझली? ताहि दुआरे लड़ाई झगड़ा कखनो नहि करी। ई नहि कि दुनू बहिन हर बात में जे छै से लड़ल कर, एक बात तू ही बर्दाश्त कऽ लेल कर। आहा नहीं बिसरब कहियो राखीक त्योहार। हाय, हो तू चुप, तोरा गीत गावे आवे हौ जे तू गीत गाबै छी? गे कम से कम राखियो तऽ चैन अरे से। हम गीत गाबै अइलै सुबह के लगना सुनियो गई गई मोटकी बहिन, ये हमर बियाह थोड़े भऽ रहल छै जे ई गीत गाबि रहल छै तू। आ रक्षाबंधन छै, राखी के ने गीत गेबही तऽ एलै सुबह के लगन में सुबहे हो सुबहे नहि, गीतो नहि, नहि एक बेर गबऽ और अबै बियाह छौ। अच्छा ठीक है, हम दोसर गीत गाबै छियै। मोर निमरा में नाचे मोर तक थैया थैया, बुझा। मोर हियरा में नाचे मोर तक थैया यौ। थैया। गई बहिन आँय? गई राखी छै आ एहिमे गीत गाय ने, इसे समझो ना रेशम का तार भैया, आ मेरे राखी का मतलब है प्यार भैया। चल दुनू बहिन गो आ दुनू बहिन जे छै से राखी बन आ हिबरा में नाचे आर एले सुबह के लगन में करै छै। हाँ अहाँके तऽ दू दू गो बहिन यऽ आ हमरा एको गो नहि यऽ, हमरा के बान्हि देत राखी? आँय? देखियौ बहुन, एगो बात कहै छी अहाँके, की? एहि दुनिया में भाग वाला ओ इंसान होइ छै जेकरा बहिन छै। सही बात अहाँ कहलियै, आ जेकरा बहिन नहि छै ओ तऽ रक्षाबंधन के दिन में मुंह तकैत रहै छै एक दोसर के। एँ, हम भाग वाला छी कि हमर दू दू गो बहिन अइ। आ अहाँके देखै छी दुनू बहिन दुनू तरफ से राखी बान्हैत तऽ हमरा करेजा दूध दालि के फाटैया। चलू बान्हू राखी। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया, भैया। हाँ। कहलियो देखू तऽ हमर राखी कते लाइट करे है। एक सेकेंड, एक सेकेंड। ओ भैया, हमर राखी 500 के है आ ई राखी 50 रुपया वाला राखी तोरा हाथ में बांधलको। राखी ला, राखी, राखी तू किया खोल देली हमरा हाथ से? बहिन, राखी बन ये। बहिन, राखी 50 रुपया के होय चाहे 500 के, राखी राखी होय छै। एगो धागो अगर बन्हि देतै ने बहिन अगर प्रेम से भाई के कलाई पर, तऽ उहो राखिए होइ छै, उहो रक्षे सूत्र होइ छै। हाँ हाँ बुझली, एकर कोनो कीमत नहि होइ छै। बहिन के तारीफ किया नहीं करबा तू? एक मिठाई सेकेंड। खा। एक सेकेंड, एक सेकेंड, एक सेकेंड। कथी भेलो? लड्डू देलियै भैया के। भैया, अब हमरा तरफ से खाउ। भैया हो, हमर यो टा के रसगुल्ला है आ एतनी टा के लारू तोरा मुंह में की आवे? ये बहिन, एगो बहिन जब भाई के प्रेम से अगर चीनियो खुआ दे तो उहो रसगुल्ले और राबड़िए के बराबर होइ छै। ओ भैया, हम छियै अमीर आ ई है गरीब। ई हमर परतर कखुनतो नहीं कर सकलै है। हाँ। इएह तो तोरा माथा में भ्रम छो। तू बैस, पहिले बैस बहिन। बहिन, पता छो, अमीरी पर में कखनो घमंड नहीं करबाक चाही और गरीब पर में कखनो हंसबाक नहीं चाही। अमीरी और गरीबी इंसान के जीवन में अबैत रहै छै। आइ भगवान कृपा से तोरा पाई कौड़ी छो, कोठा बंगला छो, तऽ तू एते हंसि रहल छी। काल्हि भगवान करतै, एकरो देतै, तऽ एहिमे हंसै के कोन बात भेलै? समय बदलैत रहै छै, समय एक रंग नहि रहै छै। जेनाहिते दिन के बाद राति अबै छै, तेनाहिते हर गरीबी के बाद अमीरी अबै छै, हर दुख के बाद इंसान के जीवन में सुख अबै छै। ताहि दुआरे केकरो देख कऽ हंसबाक नहि चाही बहिन, कखनो नहि एहन बात करिहें। खैर, ई सब तऽ तोहर मैटर छलो हन। आब जे तू बहिन होय के फर्ज तू सब तऽ निभेलही जे हमरा हाथ पर राखी बन्हले, आब हमहूँ भाई होय के फर्ज तऽ निभेबै ने। कहै छै खाली खाली राखी नहि बन्हेबाक चाही। ताहि दुआरे 500 तू ले और 500 तू ले और 500 रुपया ई छै पाहुन के लेल कि अहाँ सबसँ पहिले इलाज कराउ। गे बुझलहुँ? My, गे my, ओकरा 1000 रुपया देल ह, हमरा 500 ये रुपया। भगवान तऽ तोरा अनेरो एते पैसा रुपया देने छौ, तऽ तू कथी लए जरै हम छी? किछु नहीं जानै सुन छी। सुन सुन बहिन, ओ लचरल छै कनि, ताहि दुआरे ने ओकरा मदद कऽ रहल छियै। आइ पाहुन 3 महीना से बीमार छलै हन आ तोरा तऽ भगवान देनहे छौ, तऽ कोन चीज हमरा छै? दुनिया तू भगवान बैठ। देले है। अच्छा, तोरा हम तोरो तोरा हम दऽ लेल देबौ। दुनू बहिन बराबर है, दुनू अच्छा। बहिन के तू एक रंग देबो। एतबे नहि, हाँ। हम तोरा दुनू बहिन ले एक जोड़ साड़ियो अनलियै हन। एहिमे एगो साड़ी तू लऽ ले और एगो साड़ी तू लऽ ले। हम ई लेबै। हाँ, ले भैया। ले। गे my, गे my, एहन साड़ी, एहन साड़ी तऽ हमर नौकरो नहि तेरे। हम ई साड़ी लेबै। हम ई लेबै साड़ी। हम ई साड़ी लेबै। हम ई साड़ी लेबै। हम ई साड़ी लेबै। हम ई साड़ी लेबै। ओह, हम ई साड़ी। रुक ने, रुक ने, रुक ने, रुक ने, रुक ने। तोरा सबके ई साड़ी नहि ने पसंद छौ। हमरा पता छलै कि तोरा सबके ई साड़ी कहियो पसंदो नहि हेतौ। पसंद है। नहि पसंद हेतौ दाई। है। सुनी ने, ताहि दुआरे सुन ने, ताहि दुआरे ई साड़ी हम घर लऽ जाइ छियै, हमर कनिया पहिरतै, नहि तो ओकरा कम छै। रह धक, रह धक। भैया। हैं? दऽ दे। अरे, खराब साड़ी सस्ता वाला छै। नहि, लऽ लेबै, लऽ लेबै। बुझहक, कोनो चीज के बिना घिनेले तू दुनू नहि लै छै, हर बात में घिनबै। लेली ने तू ई साड़ी? गे my, गे माय, भैया ओकरा निकहा साड़ी दऽ देलकै, हमरा देखो ओकरा केहन साड़ी देलकै। अखनो मन में संकोच छौ तऽ दऽ दे। नहीं नहीं नहीं। लऽ जाइ छियै नहीं। घर। नहीं नहीं भैया, कहलिए कि तू कुछो देलू हमरा कहलियै- बहुत नीक है। कहलियै- राधे राधे यौ जजमान। चलै छियौ राधे बहिन। राधे। बुझहक की के ले। आइयो माँ, आइयो, अहाँ तऽ राखी बेचै छलियै ने यौ? हम नहि बेचै छलियै, हमर बेटा बेचै छलै। हँ भैया, हम देखली राखी बेचै। ई तोरे गाँव के छथुन? हाँ नहि। तऽ हमहूँ पंडित जी सब बन्हा लै छियै एगो राखी। यौ ओम नमः पंडित जी। शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। यौ ओम अहाँ नमः शिवाय। पंडिताइयो करे लगल यै? अहाँ तऽ राखी बेचै छलियै ने यौ? हम नहि बेचै छलियै। की कहै छी हमरा? हमर बेटा बेचै छलै कुपातर निकलि। ओ पंडित जी, एगो हमरो राखी बान्हि दिअ। हँ हँ, बान्हि दै छी जजमान। बान्हि दिअ एगो। आइयो पंडित जी। हँ हँ, की कहू? भाई बहिन राखी बांधे छै कि पंडित जी के यहाँ कल राखी बांधे? देखा, सबसे शुद्ध मानल जाइ छै पंडित जी बान्धै छै तऽ। ओ चलू। सबसे चलू। शुद्ध मानल। हँ। बान्हू। आइ के दिन ओम में नमः पंडित शिवाय, जी ओम के नमः हाथ से शिवाय, ओम नमः शिवाय। जुड़ैल रहू, सीतैल रहू। एकदम आनंद से जियत रहू एकदम। हाँ हाँ हाँ, जुड़ायल रहू, सीतल रहू। हाँ, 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 बाप रे, जुड़ायल पंडित जी अहाँ बुझा रहल छी। लिअ पंडित जी, सबके देलियै 500, एगो अहूँ लऽ लिअ। जय हो जजमान, जय हो। दऽ दियौ, जय दऽ हो, दियौ, जय सबके हो, आशीर्वाद दऽ दियौ। आशीर्वाद दऽ दिअ पंडित जय दऽ दियौ जय पंडित जी, जय जय। दऽ दियौ आशीर्वाद। बाप रे। जय हो, जय हो। दर्शक बंधु, सबसे पहिले रक्षाबंधन के पूरा टीम के तरफ से अहाँ सबके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी कि राखी बंधन अहाँ सब खूब बढ़िया से ई त्योहार के मनाउ, हिल मिल कऽ मनाउ। भाई बहिन के ई पवित्र त्योहार ये जे साल में एक बेर अबैया। जे एहि वीडियो में देखलियै कि दुनू बहिन लड़ै छलखिन हन, एना अहाँ सब कखनो नहि लड़ब। सब बहिन भाई हिल मिल कऽ ई रक्षाबंधन के त्योहार मनाउ। अहाँ सबके वीडियो केहन लागल ई कमेंट में जरूर लिखब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ हैप्पी रक्षा।